जखनी हम अबै छियै तऽ हमरा कही जे बौआ रौ ढील कटैए तऽ हमरा ढील तकैत बड़ मोन लगैए। हमरा तऽ कतहु एको गो जे देखबै अठ गोरबाके तऽ पकोड़िके देखै छी गे दैया गे चमकुनिया छलहुँ गे। एगो बात कहिया जखनी मन होतौ तखनी अबिहे आ कहिहे हमरा। आ हम जे ओहिना रहै तकैत देखै छियै हमर केना लगै है करल हल्ला घरमे जब लोक ढीले तकै है एना करे ढीलो तकना एगो हुनर है। आ ई हुनर जकरा नहि है तकरा लेखे कोनो काम है नहि। हमरा सबके सब चीज भगवान देने है ढील ताकऽ के सँ लऽ कऽ जतेक घरके काम काज होइ है सब चीज आ हमसब करै छी। आइए भरि घर खोजै छियै आइ तऽ छत पर बैस कऽ कथी करै छियै? काकी के ढील छलैया भऽ गेल ताहि दुआरे कहलियै अबै के ताकि दै छी। भगवान, हम पागल भऽ जेबै अहाँके ई हुनर के देख के। के ढील पागल होबऽ के की बात है? देखी तऽ काकी ठीके कहै छी ने, हमरा ढील ताकऽ अबै है तऽ देखलियै काकी कहलियै अबै चल ऊपरे मे तोरा से डर है। बात से बात अलग है, काकी के ढील ताकली कोनो बात नहीं। गांव में काकी है देखो ना, गांव में जत तत जाय तत खाली ढीले ताकैत रहे सबके। कहू तो हमरा कते लाज होय है, कतौ जाय छी ना गांव में तो कथी के गे ढील ताकने वाली के घर वाली नीक लगता है। देखी तऽ एहनो कतौ लोक कहलकै या आ एगो ढीले ताकि देलियै ककरो नीक काज कऽ देलियै तऽ ओहिमे हम अधलाह कथी के भेली? ओकरा नीक भेलै ओहो सब हमरा कहैत रहे तऽ कथी कहै है, बाप रे बा फूलो देवी गे तोहर घर वाला हमर सब लिख सड़े लेलको, सब ढील के उपटा देलको। ओकरा खुशी लगैत रहे, हमरा कत केना लाज होइत रहे अहाँके की पता। तोरा यारो खुशी होबऽ के चाही। अबै तोरो मन करै हो तऽ अबै के ढील गे गे ने सुतै सुतै मुड़ी एना करता। देखियो देखियो एकरा देखियो। अपनो बहुते है ढील सोहरल है ओकरो। तऽ हमर ताकू ने कहै छी, हम कहै छी काकी अहाँ पिपरावाली काकी कात के छियै, हम घरे के छियै, दुनू गोटे के ताकू ने तऽ सौंसे टोला सौंसे गाँव में ये कलकतिया वाली काकी ढील ताकि दिए, ये परेर वाली काकी ढील ताकि दिए कह के जा गाँव हल्ला तऽ करे। की भऽ गेलै? लोक सब बजा बजा के काम करबै तऽ कहि दे तऽ बड़ा न्याय। वो नीक काज होय तब ने यानी केहन काम ले करे काकी के भऽ गेलै तो अबै जा। तकाउ तकाउ काकी ओने ए अबै समझाबै छी आए ने खाली बात के बड़बैत रहै। जाइ छी अहाँ तकाउ। एनी आ ना। अहाँ बाते नहि बुझै छी कि हम कथी कहै छी। हमर ताकू हाँ ठीक है, हाँ। ओ तऽ गाँव गाँव जाके नहि ताकू ने हमरा लाज होइत रहै। गाँव गाँव जाकऽ ने टोल में रहलहुँ गेल आ कोई आदमी रहल माथा उघारने तऽ हमरा कहलक कथी जे देखियौ तऽ लडुआ है तऽ हम देख देली तो बड़ खराब काम कऽ देली गए। हमरा नहीं नीक लागी। देखो हे गाँव देख। घर के आदमी सब बड़ा खराब होय है। देखो कथी कहते आदमी सब, कहू तो कहते बाहर के काम काज नहीं हो रहा है से ढील ताकते चले छे छौरी से मौगी नहि देखी हमर कथन जे नहि चोरी करै छै नहि डकैती करै छै तऽ हमरा लाज कथी के? अपने नीक रहबै तऽ दुनिया लोक हमरा कुछो नहि कऽ सकैया। टोला लोक के पड़ोसा मुँहे बाजऽ के टोला पड़ोसा के लोग सब तो खिल्ली उड़ावे है ना, आगे की पता जाके जेबै तब पता चलतै। खाली ढीले ताके जाइ छियै, बात सात पूजा तऽ जाइ छियै आइए ने यहाँ। तोरा ओहिना लगै है ले डाँड़ दुखा गेल बड़ी काल। तखनो गेल छलियै पोखरी पर दू गो मौगी के ढील ताकि देलियै या हैं तऽ नहि बेच। कहै छियै अहाँके हम, देखू समय साल खराब है बहुते, काम धंधा करू ने। घर में बैसल बैसल एहन ढील ढील ताकबै तऽ कथी ढील खाय ला दऽ देतै? ग काम धंधा करिते छियै या भऽ गेलै ढी तऽ अपना हाथ के हुनर है। सुनू ने हे, अहाँ तऽ हमरा ढीले ताकऽ में बैसा देली। हम दाल चढ़ा के आयल छियै, हटू हमरा काम है। ठीक है जो भैया कखनो फुर्सत मिला के फेर अइहे गए। ढील छलै चमकुनिया सब मुड़ीने छलैया। जाइ छियै ओकर का नीचा देखै छी। है आइन कथी कर छियै? किया झाड़ छै नहि देखै छियै? किया झाड़ छै? बकरी भुखले बकरी के ला चरबला तऽ नहि है। ओ घास नहीं खाई है। घास खेला तऽ पेट भर जेतै। कहीं के माथा झाड़ा बैठे छै तऽ कला मना करे लगै छी। खाली घास में पानि देलियै? हाँ। जाके पानि दिअ जूता पीतै। देलियै पानी। खाना दियौ खाइ ला। है अंट सन करा पाइ नहि होय बाजऽ तऽ कई बेर के खैबै? तऽ दू बेर खा लेलियै, अब साँझो में खैबै तो भूखल कहीं गाने तन धिया पुता जका दिन में 4 बेर खाइत। तऽ खाइ छी तो बाप के खाइ छियै। हम घरे में बाप के खाइ छी तो चाय चार बेर हम आके काहे के तू खाइला। तऽ होते तऽ हम अबै छी सब्जी लऽ के। आ कथी लेबी सब्जी? जे मन में होते से उठा के ले आयब। तऽ हम चाहै छी हम परोड़े लाबि के धऽ देबै। तो परोड़े हाँ, लाबि कऽ देबै, परोड़ के भरुआ ठूसैत रहब अपन। तो पीपी पीपी रे पीपी छै पीपी की भेला की भेला कैला ढील कटै है? हाँ। लाबऽ ने ढील कटै है तऽ लाबऽ ने ताकि दै छियै। नहीं, हम अहाँ से केना भैया से केना ढील? ए की भऽ गेलै या के लोक नहि जानै आ हमरा जे ढील तकैत बड़ मन लगै तऽ तोरा मुँह ने मुँह झपने रह आ ढील हम ताकि दै छियै। आबऽ बैठ आबऽ ने। की भऽ गेलै हमरा ओहि सबमे लाज धाक नहि है। अहिना होइ है कनिया बहुरिया बेटी पुतोहु सबके घरमे है आ ढील तक तऽ मुँह झपने रह। हाँ। हाँ आ हम जे है से ढील ताकि दै छियै, कोनो बात नहि। हे बहुते चमकुनिया सब है तोरा लगमे है। होतै कहूँ। आ पीपी के ने ढील ताक अबै है? नहीं। देखी तऽ छाड़ा बात बाजल है, ओ बुढ़वा है आ एगो ढील नहि होइ है ओकरा ताक कही तऽ कह तऽ ओकरा नहि होइ है ताक नहि। भैया वो हमरा पेते पहिले तब ने ढील तकतै। ये हाँ से तऽ छाड़ा कहे भगवान बना देने एके बीत के। हाँ। आ इहो सब लोक के हुनर होइ है आ तोरा जे है से एते ढील है तऽ हमरा कैला ने बजा लै छा? ई ओना थोड़े होइ है। की भऽ गेलै तऽ आ मानि कऽ चल तो हमरा भैंसुर बुझै छ तऽ हमहूँ तऽ भावो बुझै छियै। हाँ। तऽ की भऽ गेल आ हमरा नहि रहैए ओहि सबमे। कते एहन कनिया बहुरिया सब अबै है से हमरा बजबा बजबा कऽ ओकर साउस ननद सब कहि कऽ ढील ताकि दही आ ताकि दै छियै हम एको गो नहि कटै है ढील ने। मुड़ी कनिका एना कर ने। हाँ दैया गे। हाँ हे खोता सब है देखा। हाँ एकटा देखा देतै। आँय एकटा दे ने ढील। ढील लेबै? हाँ। तऽ ढील खाइ छियै? खैबै केना ढील। अच्छा ठीक है ला। हाँ, ला हाँ पकड़ा गिर तऽ आइ कनिया। आँय तऽ जहियासँ बियाह कऽ कऽ आयल हन तहियासँ तोरा बच्चेसँ ढील है तोरा मुड़ीमे है। हाँ खोता लागल लागल। हाँ तऽ ओकरा दबाइ अबै है लाज लगैया ओना तऽ कहिया हाँ तऽ कथी कहै दबाइ लगा दिअ मुड़ीमे। हाँ। तऽ ठीक भऽ जायत बुझलै। हाँ। हाँ। है एने मागे जा। हो भैया। हैं? तोरा एको दिन लाज नहीं लगे भावो के देह में भिड़े चलते? के दैया भावो के देह में भीड़ है ये कतऽ के नियम लगा देली रे? नियम नहीं ये आ जमाना कतऽ से कतऽ गेली ओकरा माथा में ढील छलैया। तो तू अपना घर वाली के जाके ताका तो हमरा घर वाली के करा ताकै छ? तऽ ओकरो तकै छियै ओकरो तकै छै। नया कनिया है हम कहले जे क्या क्या विध बाद में करुआ तेल धेने हेतै मुड़ी पाता ढील होते फैर गेल। लाज त लगबे नहीं करे है भावो के देह में भिड़े चलते। आय हो। आँय? तू केना के भावो के मुंह देख लेला हो? है मुंह हुआ झपने छलैया आ केस में मात्रे हम ढील तकै छलियै। एको मुँह लाज नहीं लगला? लाज के बात की है ओहि ढील में? ए उ त मूर्ख है तोरे कथी दिमाग में हाव ते तू भैया के देह में भिड़े लग गेलिया। ढील छलक तऽ भैया अपने कहले ताकि दे। हाँ हमही कहलियै। चल त ढील जा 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 जा। गाना वाले ताकि दै छियै। गे माय गे माय चला कनिया के मारै छी हटो। देखी ना हे रनिया एहन सुपर छै। भेले कथी के मारै छी आय? मार छी कैला उ आ के एको दिन लाज लगबे न करे आ घर वाला के। हे मारै छी अहाँ ओकरा नहीं दोष लगाउ। ओकरा हम एलियै तऽ देखै छलियै हमर घर वाली सर चला के बैठल है पिटी उघार के ढील तक पछाड़ी पे। तऽ की भऽ गेलै गै कनिया बहुरिया ढील छलै हम कहलियै तऽ बैठ रहलै कते अर्थ के अनर्थ लगबै है। 50 बाजी कहने छियै 50 बाजी कर जे ढील के पाछू नहीं लागू। ओ भागो भागो हो दे में चुके हम ढील केना तकै छली केना दिमाग है ये लाज नहीं होइए। तोरा सबके दिमाग में सही में कीड़ा हो। हम ओ गलत सोच के आदमी नहीं छी। अभावो है आ भैंसुर है आ देही नहीं होते तऽ लोक चेक जांच नहीं करबा देतै लोक उठा बैसा नहीं करतै। आब हमरा नियम के जाइत है। हमरा सबके दिमाग में कीड़ा अहाँ के दिमाग पर मछली है आय कि माउस है? अच्छा बुआ गलती भऽ गेलै आब नहि जेबै गलती ताकऽ। भेलै। कहै छै चल जान त मुंह फोड़ देब हम। बौआ सुन हे? रहे कथी हो कथी हे कर छ आ बाज। देख ले एकटा के लिख तोरा सुरैर लेबो से कहि दै छी। हमरा नहीं सुरबै के जा अपना घरे अपना घर वाली के सुररिया। सुनू ना बौआ है एकर आदत है कि जना ककरो ककरो घमौरी फोड़े के आदत नहीं होय है बर्रे फोड़े के तेहने एकरा कथी है ककरो देखी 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 हम कहै छै ककरो केस देखल कै तऽ ढीले के ढीले अथी करे के आदत देखिया एकरो एकरो कनिया वाला पैट गेलै। त एकर आदत छोड़ा दू त ई ठीक गप नहीं हाथ। जुत्ता खा जुत्ता जुत्ता। अखन तऽ एकरे चप्पल पड़लै, कनी देर के बाद अहूँ के पड़े वाला छलै। एने आदत उपकारक रहै छै। चोर फांसी ले जा दिन से कैले हम ढील ताकब। कैला तकबै तऽ? जा नहीं त हे ओना नहि कह, आइ दिन से नहीं एबो घर। त तोरा कहबो नहीं करबो आबै ला आइ दिन से। ढीले पाछू बेहाल रहे, ढीले पाछू पागल कहीं का कन को दिमाग ने सन कहवा के। हे बौआ, हे गलती सलती माफ करो, ओकर मनसाय गलत नहीं छल, ओकर आदत कथी कहू, गलत। सुधार दू आदत, नहीं त बाद में बस जाइके अपने बात अथी नहीं। पछतावा तो पड़त। कनियो के कनके सोचे के चाही ना, भैया नहीं करू अहाँ भाई सोचे के, कनियो के तो दिमाग नहीं है ना, कनियो के तो दिमाग नहीं है ना, कनियो के सोचे पड़ी ना खाली दिमाग त अभी घरे के वाला लाइन के पर दिमाग। चल चल चल।